ओइ देखिए लग पड़ी ता। जी बेटा रे ओ व्हीकल आय चलो स्पीड में तो रसे रसे चलो तो। एहने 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 डर हमरा चाही, इहे थरथरी हमरा देखो सब थरथर का। तू रास्ता बदल लेबे तऽ की हमहूँ अपन रास्ता बदल लेब? हमरा नजर से तऽ नहीं बचतो तोहर पुतोह। आय गाड़ी बाहरे में रहता है गाड़ी, बाहरे में रहता है। औंही जो लगे ना सब दिन के लगे हम सुता देव, हमरा चिल्ला का नहीं से उठे देह हाथ पाउडर इसको आराम फरमा भैया काम करता है एकर बाऊ। घमौरी चुलचुलाइ छै। गाड़ी ऊपरी धरो एक कथी सब कर छै। चाभी लै छियै। चाभी लै छी, मशीन जिका करैया काम। कनी फास्ट करत से ने जेना धिया पुता रहे नटंकी करे दूध पिया बच्चा जिका वही काट बाटे घुसा। बीमारी भले ना नहीं स्टार्ट हुए टाइम पर। कोन तरह घर मुड़ी का देखो जे हसुआ लिया दे अखन त हम तो दुका बेकार क्या कतो बौआ जाय के त एके बेर में साट भ जाय है। कनी धक्का दू त कैला ई मर्दावा है कि बर्दावा है क्या ना गेलिए गाड़िए कनी संभरै हब बन ठाक नहीं के। देखी त घर में भेस्ट है कि नहीं? भेस्ट है क्या? है कि नहीं? तब पेड़ के लाने छी गोछा पर दू। हमेशा रहल बेकहल जी का करत बेकहल जब बनला कि नहीं तो हम सब दिन के लागी बेकम्मा बना देब। हाँ कोनो कामे के लायक नहीं रह जाइबा तब करत रहे या बेसी लो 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 लो। माय कत भेल? माये पेट दुखाय लागल। अब ये अलिए जा चा के त कल के बड़ चिकन है की जान गेली रे अर्जुन रे अर्जुन रे देखी ना दर्द करे छौ। कथी भेलै? दर्द करे छै। देखी ना देखै छी मन में हमरा दर्द करे लागल अचानक। कहै छी आराम करत आ हुलबुल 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 करैत रहिया। बिछाना कऽ दे ने ताले है जे आराम करतै। ये माये जेना बुझाय पजरा फाड़ने जाइए हमरा तऽ आराम करने होत। गे दिया गे दिया गे कथी भऽ गेलो? गै कुछो नहीं भेलै, कहीं पानी पीते। पानी ला दियो कनिया। आँय एगो पानी नहीं तुम गे हमरा डिस मार लागल। गे दिया रे पौआ रे जानू नजरिया देलकै उ मौगी। अच्छा गे देख बेसी बुझै छी तो एक राति ताकि गेलकै तऽ कथी नजरिया देलकै? ये सही में ये हमरा बुझाय नजरिया देलकै। चुप जे से नजरिया देलकै तऽ अपन गलती के गलती कहबे नहीं करैया। कहने चलिए आराम करत कथी कथी कोई छुट्टी है? रे बेटा रे गोसाई ला है भूभूत लेने आ तऽ कनि औस दै छियै। दबिया लेयू घर में से काटि देबिया। रे तो कैला एना बजै छै ले हम अपने जाइ छी। माय के माँ कथी फुराइ एकरा एकरा कहै छियै सबके तऽ पते नहि पतियेबे चलै। नहि करी कोनो दुख सही में रटिस मारिया। नहीं दुख पतियाइ छौ लेकिन ई नहि पतियाइ छौ कि उहे कह देने हो। ये अहाँ के नहीं मालूम होत कोनो बात एहन होई है। हाँ, होई हौ। आब तू मारबे मारबे तू आब। देखी तऽ माय केना ले, पहुँच ले, रुका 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 गे माय गे। ले ओनी फेंक दही उ मौगी रहले तेलिए जोता एना उनटे ले लो नो जो चला आराम कर गता ठीक ठीक बाजा तो। नजर गुजर सब ठीक भऽ जेतै। गोसाई लऽ के अथी भूबूत दऽ दही तऽ हल्का बुझाइया। आँय, हल्का साँस देखलही गोसाई कते नीक है। ठीक भऽ गेलै? हाँ, हल्का बुझाइया। हमरा बुझाइ छलै तखनी से कोख में देखली फड़ने जाइया। कथू होतो गोसाई लऽ के भूबूत लगा लेबे, कोई नजरिया देतौ ठीक भऽ जेतौ। साँझ भोर घूमबे करै छलियै आ डॉक्टर से चेक करा के अयबे केलियै, तैयो हमरा कोख फाड़ने जाइ छल। एकर मतलब की भेलै? एकर मतलब नजरिया देने छला हमरा। तऽ भाइ चुप ना, जेवा से बात रह देबे हमने घर में कि हम चल जाओ। अरे चल ना इधर, चल तू पर गा, ठीक भऽ गेलै ना। कुछो होते, ओकरा पेटो चक्करमे नहि दुखैते, पड़ू। केसो दुखैते त कह देलके, धऽ देलके सार सब। तोरा सामने के खराब बात हो करैया। दै छी, गोसाई के भूबूत देलकी तऽ केना के ठीक भऽ गेलै। हमरा दूभी पर कनिका बुला उला। चल जब पोखरी में तैरा दिया ही सार, सही में भूत ऊत के नजर लगित होता है तो भाई हमारा ऐसा पर विश्वास नहीं। एकरा कभी दी दौड़ल जते। बौआ आता हो त गे माय गे, हमरा कैला हल्ला करिया? बौआ अतया ना, डरा गेलिए? गे माय गे, हे भगवान बच्चा भैया, हम डर नहीं जाबे तो मारल जाबे। आता ना सुना बौआ। हाँ भौजी। ना कथी भेल? देखी त कथी भेल? नहीं कुछो। एगो काम कर देब? कहू ना। कैला डराइ छी अहाँ? जा फेर डरा लू, नहि छुअब अहाँके। भेल कनिका दोकान पर से लौंग आनि देब। कथी कथी? करिकबा नहि होइ है, फूले वाला लेब फेर। फूल वाला? फूल वाला। कैला आते अहाँ फफिया छी? अहाँके हम नहि कथी करब, लू ना, लेकिन लौंगे लायब आ होत तऽ सुइया लऽ लेब एकटा। सुइया? जे भोंकै है, मतलब सियै है। जल्दी आबि, डरेबे नहि, पूरा गाँव थरथराइ। आउ जल्दी लऽ कऽ। देखै छ, ई जिलेबी अपने हो, ई केरा अपने हो और नेमा अपने हो। और ना फोड़लो ना माये? फड़ल छलै, झखड़ि गेलै। लोक सब तोड़ि लै है नहि, लोकके देखै छहो नहि, देखल जाइ कथू। हमरा बुढ़िया तोड़ के सोह के खाय ला देब तऽ नहि होत। तऽ हेबे नहि करे अभी तऽ केना सोहि कऽ दियौ? चलबा ने तऽ देह फरहर होतौ, एहन जानमे चलऽ होइ छै। चल ने। गे दैया, हमरा तऽ कल के लौंग आ सुइया लऽ के आबऽ लागी। कथी होते नहीं होते, एक बार जे बुढ़िया से पूछ लै छी। दाई गे। हाँ। एगो बात पूछियौ? पूछ ना। रूपचंद भैया के घरवाली नहीं हम जे हमरा नहीं सुइया आ लौंग लागी 500 रुपया देलकी। कथी? रहुआ देलकी वो लौंग आ सुइया लिए लागी। लौंग लागे, सुइया लागे? राम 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 राम, ओकर नाम ले ले हमरा लग। ये केहन अहाँके बुद्धि हवा? हाँ। कथी, हमरा कुछ भऽ जेतै? गे, तोरा तऽ जिते चिबा लेताउ, कांच कुमार पर आरो ओकर नजर है। हम पाई में नहीं भिड़बे। गे, पाई में कुछो नहीं, ओकर पाई लऽ जो आ कहीं नहीं भेटले दोकान में, दू चारि गो दोकान में गेलियै आ नहीं भेटलै, अपन पाई लू। दाई गे, पैसा उठा के दऽ दे ना तुमका हाथ। हम नहीं भिड़बो ओहि पाई में। पैसे लागि लौंग। हे, उठा तऽ जा, जो उठा के जो दबी। कुछो नहीं होती ना? नहीं कुछ होतो, हम घूमै छी की पुतौह लऽ कऽ। गे जो ना। पकड़ू ना। जो ना जो। ए, देखो तऽ धिया पुता नहीं बुझलकै, किया नहि गेलै उ डाइन जोगिन के तोरा देखो डेराइलो है। ठीक है। आ कथू भगवान करे नहीं होई कथू। चलो ओहन होती है माई? नहीं कथू होते नहीं। लेकिन एगो बात कहू, उ जे है ने ओकरा देख के हमरा बहुत डर लगैत रहे। हे, हमरा अपने बूढ़ छी तऽ डर लगे, ओहि रास्ता दने में कहियो नहीं जाइ। ओकरा आँखि देख के बुझाइत रही है हमरा तऽ, बाप रे बाप। अच्छा हुआ नहीं डेरा, भगवान के नाम ला, कुछो नहीं होता। भौजी, तीन चार गो दुकान पर गेलियै, नहीं कतौ नहीं लौंग। कथी कहलिए बौआ? कहली गे भौजी, ककरो दुकान पर नहीं है, सब दुकान पर खत्म हो गेल। खत्म भऽ गेल है कि अहाँ गेबे नहि कैलियै केकरो दोकान पर? एकरा घुमबे केना थप हो गेल। आ की केकरो बात सुनि के घुमि गेलियै? हमरा दिशा ताकू ने। नहीं भौजी, नहीं। गे, हमरा सिखबी छी तू हमरा? भौजी, हम ककरो बात पर नहीं घुमलियै। आय चुप, हमरा नहीं सिखा। तू घूम लेगा केकरो बात पर? के घुमा देलको से नाम कहिया कह ना। तू बुझ गेल होबी अते बस। आइंदा अगर हमरा ला झूठ बाजे के कोशिश कर ले, मुड़ी मसड़ देबू हम। चल निकल। कोनो काम कहै छी तऽ सबके कोई ना कोई भाइरे दै हब। कोनो बात नहीं, वो जनकपुर वाली के अते देह में ताकत, हमर सामान कोई लाबा जात तो ओकरा आधा रास्ता पर से घुमा देत। रुक तू अते।